गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। मनसाके कथा अइ सती बिहुलाके दोसर भागमे। महादेवके बेटी छथिन मनसा, नहि तऽ हुनका होइ छनि कि जेहने मर्दवला रूप छनि हुनकर, आर महादेवेके बेटी छथिन। दोसर भागके मनसाके कथा सती बिहुलाके अइ से सुनबै। मनसा जे छथिन से महादेवके मानस पुत्री छथिन, हुनका शरीरसँ भेटल बनल छथिन। ओ जे छथिन से मनसावला रूप, हुनका लाज लोकके डर नहि छनि, एको रत्ती लाज भय नहि छनि। देहमे साँप लटकेने एकदमसँ हन हन करैत पटपट करैत जे कहै छथिन मनसा छै गै, कोनो कहावतमे नहि कहै छै गे मनसा छै, मनसा जकाँ एकदमसँ हन हन करैत सन सन करैत पन पन करैत। ई सब व्यवहार देख कऽ गौरी जे छथिन से कहलखिन हम एकरा नहि रखबै कैलाशपर, एकरा भजा पठा दियौ कतहु, हम नहि रखबै, अहाँ किछु कऽ देब तैयो नहि हम रखबै। महादेव कहलखिन कि अहीँके बेटी अइ, नहि राखि लियौ ने, काल्हि किछु करत, ई तऽ बड्ड अग्निसँ बाइस छै, एकरा हमरा लग गुजारा नहि हेतै, हमरासँ नहि पटतै, जकरा मायसँ नहि पटतै ओकरा ककरासँ पटतै, हम एकरा नहि राखब, अहाँ किछु करब तैयो नहि राखब। कहलखिन राखि लियौ ने, की करबै? कहलखिन नहि नहि हम नहि राखब। मनसा जे रहथिन सेहो बड्ड बदमाश रहथिन, बड्ड बदमाश, मर्दानावला रूप, केकरो आर धार नहि सहऽवला, केकरो डसि लेब, केकरो काटि लेब, केकरो बेइज्जती कऽ देब। कहलखिन महादेव की से गे बाबू, अहाँके एहिठाम गुजारा नहि अइ, अहाँ जाउ मृत्यु भुवनमे अपन भक्त ताकब। आब ओ मनसा की कहथिन, जेना महादेवक भक्त छथिन, विष्णुके भक्त छथिन, तेहने हमरो भक्त केओ बने। तऽ हुनकर भक्त तऽ केओ नहि बनतनि, पूजा तऽ जरूर देतनि लेकिन भक्त तऽ नहि बनतनि, भक्त तऽ देवताके लोक बनै छनि। कहलखिन सभतरि मृत्यु भुवनमे तकथिन, कहीं केओ नहि हुनकर भेटल। एकटा चन्द्रचूड़ नामके चन्नू बनिआ जे रहथिन से महादेवके बड्ड बड़का भक्त रहथिन, बड्ड महादेवके पूजा करथिन आ बड्ड धर्मात्मा रहथिन। आ ओ जे साहुकार रहथिन हुनका 6टा बेटा रहनि, बड्ड धर्मात्मा, बड्ड ज्ञानी, बड्ड अकिल बुद्धि हुनका रहनि, बड्ड धर्मात्मा रहथिन। ओ देखलखिन मनसा हुनका पर डीठ पड़ि गेलनि। आब हुनका कहथिन, महादेवके भक्त रहथिन, हुनका कहथिन कि जे हमरा पूजा पहिल कर। कहलखिन हम अहाँके पहिल पूजा नहि करब, हम पहिल महादेवके पूजा करब, तकर बाद बादमे हाथ बायाँ हाथे हम अहाँके पूजा दऽ देब। बेटीके कहीं लोक पहिल पूजा केलकैए? बेटीके पूरा भाग्य नहि दियाइ छै, बेटीके एकटा कोन दियाइ छै, बेटीके जे दऽ दै छै हाथके सएह रहै छै। बेटीके पहिल पूजा हम केना कऽ कऽ करब? हम नहि करब अहाँके पूजा पहिल, अहाँ ओहि खुश रहू ना खुश रहू। कहलखिन कि तोँ नहि करबै तोरा हम नाश कऽ देबौ, अथीके तोरा पूरा कुलके नाश कऽ देबौ। कहलखिन कऽ देब तऽ कऽ दिअ, लेकिन हम अहाँके पहिल पूजा नहि करब, अहाँ किछु कऽ दिअ। एहि तामससँ मनसा तमसाह रहबे करथिन, नामे रहनि मनसा, हन हन पटपट करैत। कहलखिन तोरा सब बेटाके मारि देबौ। कहलखिन मारि देब तऽ मारि दिअ, महादेवके इएह कृपा रहतै तऽ हम की कऽ सकै छी। की केलखिन, हुनकर 6 बेटाके डसि कऽ मारि देलखिन मनसा। आब तऽ चनू बनिआ बड्ड गुस्सा भेलनि, बड्ड अफसोच पड़लनि जे हमर सब बेटा मारि गेलनि, पुत्र भऽ गेलहुँ, हम कोन उपाय आब करबै। तैयो महादेव पर से विश्वास नहि हटलनि। जिनकर पूजा करै छी विश्वास जरूर करब। कनि मधुश्रावणीके व्रत होइए तऽ विश्वासेसँ पूजा होइ छै, ई नहि जे अला बला कऽ कऽ पूजा कऽ लेलहुँ आ भऽ गेल, से नहि करू, विश्वास जरूर करू। बिना विश्वासके किछु नहि होइए, बिना विश्वासक फल किछु नहि छै। महादेव पर विश्वास केलखिन जे नहि, महादेव तऽ किछु ने किछु जरूर करथिन। किछु दिन जे बितलनि तऽ हुनका कनिआँके फेर गर्भ रहि गेलनि, गर्भसँ हुनकर पुत्र एकटा जन्म लेलखिन। पण्डितके बजेलखिन, पण्डितके कहलखिन आउ हमरा पुत्रके लक्षण कर्म देखू। तखन पुत्रके लक्षण कर्म देखलखिन, कहलखिन कि अहाँके पुत्र बेसी दिन नहि जियत, विवाह तऽ भऽ जायत, कोबरे रातिमे हिनकर से सर्प डसि लेतनि। कहलखिन ई बात छै? तऽ कहलखिन हँ। हुनकर नाम पड़ल लक्ष्मीपति बालाजी, बालाजी नाम पड़लनि बाला लखन्दर। कहलखिन जे ठीक छै, नाम पड़लनि हँ। आब ओ चन्नू बनिआ जे रहथिन से पता लगाबऽ लगलखिन जे ओहन लड़की भेटत जे हमरा बेटाके बचा लेत, सती रहत तऽ हमरा बेटाके बचा लेत। जाइत जाइत तकैत तकैत एक देशमे रहनि सती बिहुला नामके एकटा राजाके बेटी भेलखिन। ओ कहलखिन, पता लगलनि हुनकर राज्य राजाके बेटी भेलखिन हँ सती बिहुला, से ओहो छथिन गौरीके बहुत बड़का भक्त छथिन, से ओ जे छथिन से बड़ा अपना पतिके बचा लेथिन। हुनका गेलखिन कहला कि हमरा बेटाके 12 सालके बेटा भऽ गेलनि, से हमरा बेटाके अपना बेटीसँ विवाह करबा दिअ। कहलखिन ठीक छै। हुनकर सबटा वृत्तान्त सुनेलखिन जे हमरा बेटा एना एना 6टा मरि गेल, आब एकटा ई बेटा अइ से एकरो मारऽ पर मनसा तैयार अइ। सुनलहुँ हँ अहाँके बेटी जे छथि से सती छथि, हमरा बेटाके बचा लेता। कहलखिन हँ, हमर बेटीके तऽ बहुत भक्ति अइ, बहुत पार्वती माताके भक्ति छनि हुनका। कहलखिन ठीक छै। विवाह भऽ गेल। अपना ससुरके कहलखिन जे पहाड़पर घर बनाउ, एकदम शीशाके घर बनाउ, कहीं एकटा छेद नहि छोड़ब, कहीं एकटा रोशनदान नहि छोड़ब, ओही लऽ कऽ हम अपना पतिके सोहाग राति मनायब आ पतिके लऽ कऽ सुतब ओहिठमन। कहलखिन ठीक छै। रजे रहथिन, सौदागर रहथिन, कथीके कमी रहनि हुनका। अहिना पहाड़पर घर बनेलखिन, शीशापर घर बनेलखिन, 4 हाथ धरतीके उठा कऽ घर बनेलखिन जे साँप नहि चढ़तै ओहिपर। शीशाके चारू तरफ घर बनेलखिन जे शीशापर चढ़तै तऽ फिसलि कऽ खसि पड़तै। लेकिन मनसा जे रहथिन से बड्ड होशियार रहथिन। मिस्त्रीके कहलखिन रे एकटा रोशनदान छोड़ि दिहे कनिटाके सुइ बराबर, ओहि दऽ कऽ हमर काज यऽ। कहलखिन हम केला छोड़ू, हमरा कहलै तऽ नहि छोड़ू। कहलखिन नहि जे छोड़बै तऽ तोरा हम डसि लेबौ। कहलखिन ठीक छै। एकटा रोशनदान सुइ बराबर छोड़ि देलखिन। आब विवाह दान भऽ गेलनि, सोहागक राति अयलनि, कोबरमे सुतल आ जाया बिसहरके सुतल आ जे गेलखिन तब बिहुला जे रहथिन से लाल साड़ी पहिरने, बाप रे कतेक सुन्दर रहनि, रूपके वर्णन नहि कऽ पबैए। हुनकर रूप देखि कऽ महादेव देखलथि, पार्वती देखलथि, देवता लोक सब लालित भऽ गेलथि जे कतेक रूप हिनकर सुन्दर छै। बिहुला नामे रहथिन, हुनकर रूपेपर बिहुला नाम पड़ल रहनि। बाला लखन्दरके गोदीमे लऽ कऽ आ सुतलखिन। कहलखिन भरि राति जगले रहब हम। एतेक केश खुजल, बड़का बड़का केश हुनकर, लाल साड़ी पहिरने, सात श्रृंगार केने, एतेक नीक रहथिन जे परी सब हुनकर देख कऽ मोहित होइत रहथिन, इन्द्र मोहित होइत रहथिन, ततेक सुन्दर बिहुला रहथिन। आब एहिठाम रोशनदान तऽ छोड़ि देने रहथिन। हिनका मनसा एक दिन ढोरिया साँप जे होइए तकरा रहथिन नून खुआ देने। कहलखिन रे जहिया तो हमरा जरूरत लगतै तहिया तो काज देबै। कहलखिन अच्छा ठीक छौ। तऽ ढोरियाके कहलखिन से तो एहि छेद दऽ कऽ जो आ बड़ा लखनदरके डसि कऽ आ। कहलखिन हम एते मोटायल छी, हम केना कऽ जाउ? तऽ कहलखिन हम तोरा ओ क्रिया कऽ दै छियौ ने जे केना कऽ करबै की करबै। से ओ ढोरिया गेलखिन, हुनका जते शरीरके मांस रहनि से सभटा सिसोहि देलखिन कुश लऽ कऽ आ गंगाके बालूसँ। ढोरिया घुसलखिन, देखलखिन बिहुलाके एतेक सुन्दरता, ढोरिया चारू तरफ घुमि गेलखिन पलङ्गके। कहलखिन बाप रे बाप, हिनका जे हम डसब तब कोन नर्कमे पड़ब, हम हिनका नहि डसब, किछु कऽ दे हम नहि डसब। ओ हनहना कऽ चलि गेलखिन। कहलखिन तो डसले? कहलखिन नहि हम नहि डसब। तऽ कहलखिन जो तोरा श्राप दै छियौ जे मोट रहबे ढोर जकाँ आ तोरा पीत रहतौ दुनिआँके, लेकिन तोहर बिख ककरो नहि लगतौ। तऽ कहलखिन नहि लगतै तऽ नहि लगतै, हम नहि जेबै डसऽ लए, तोरा जे करऽके छौ से तू कर। चलि गेलखिन। फेर गहुमन लग गेलखिन, गहुमनके नून खुआ देलखिन धोखामे आ कहलखिन चल हमर काज कऽ ले, आब तऽ तू नून खा लेले तऽ हमर सैया तऽ तोरा देबहे पड़तौ। कहलखिन कि हँ आब तऽ हम अहाँके भऽ गेलहुँ बसमे, आब हमरा जे कहब सेहे करब। कहलखिन तो जो एहि रोशनदान दऽ कऽ आ बाला लखन्दरके डसि कऽ आ। कहलखिन बाप रे बाप, हम कोना कऽ जायब, बाला लखन्दर तऽ हमर दोस्त ये, हम कोना कऽ जायब। मनुष्य रूपमे गहुमन हुनकासँ दोस्ती केने। कहलखिन हम नहि जायब डसऽ लेल। कहलखिन तोरा डसहे पड़तौ, चाहे जेना विधि हो तोरा तोरा डसहे पड़तौ। कहलखिन कि जे केना कऽ जायब। गहुमन पहिने बड्ड मोट छलए। गहुमनके की केलखिन, उहे गंगाके बालू धऽ कऽ कुश धऽ कऽ हुनकर सभटा चमड़ा सिसोहि देलखिन आ गेलखिन हँ जे तो जो डसि लेगा। देखै छथिन तऽ सती बिहुलाके एकदमसँ रूप देख कऽ मोहित भऽ गेल, महादेव मोहित, सब मोहित भऽ रहल अइ बिहुलाके देख कऽ। कहलखिन कि बिहुला तऽ जागल छथिन, हम कोना कऽ डसबै। बिहुला कहलखिन हम 7 दिन 7 राति भऽ नहि हम नहि सुतबै। लेकिन 7 भारके नींद बिहुलाके आँखिपर धऽ देलकनि मनसा। आब एते झुकऽ लगलखिन, एते झुकऽ लगलखिन से किछु कहऽके नहि। जाकऽ की केलखिन, डसि लेलखिन, डसि लेलखिन, मरि गेलनि बाला लखन्दर। चिचियेलखिन, बिहुलाके आँखि खुललनि, हुनकर पति तऽ मरि गेलनि। प्रात भेलै, प्रात भेलै, लोक कहलकै जे बाला लखन्दर मरि गेलै, बाला लखन्दर मरि गेलै, अन्याय भऽ गेल, अन्याय भऽ गेल। बाला लखन्दरके लऽ कऽ लोक जराबऽ चलि गेल। बिहुला कहलखिन हमरा पतिके अहाँ सब नहि जराउ, एहि पतिके लऽ कऽ हम जाइ छी काशी। कहलखिन की करब काशी जाकऽ? कहलखिन हम जाइ छी काशी। केराके थमके नाव बना देलखिन, ओहिपर अपना पतिके लेलखिन, एकटा दीप जरा लेलखिन आ गेलखिन। जाइत जाइत जे रहथिन तऽ मनसा देखलखिन कि बाप रे बाप, एबै पतिके लऽ कऽ जाइए तऽ जियाइए लेत। चटसँ तते हवा बिहाड़ि अयलै जे ओकरा पतिएके उड़ा देलखिन, हुनका आँखि आन्हर कऽ देलखिन। कहलखिन बाप रे बाप, आब कोन उपाय करू, कोन उपाय करू, केना कऽ कऽ हमर पति बचता। फेर माता गौरीके अपना एकदमसँ आँखि बन्द कऽ कऽ हुनका आवाहन केलखिन। माताके नाम जहने आवाहन केलखिन, माता बजरङ्गबलीके आमन्त्रित केलखिन। बजरङ्गबलीके कहलखिन जे हुनका पतिके ढूँढि कऽ अहाँ लाबि दिअ। हुनका पतिके ढूँढि कऽ लाबि कऽ नावपर धऽ देलखिन। बजरङ्गबलीके कहलखिन कि हिनका रास्तामे एकोटा रुकावट नहि अबैए, हिनका लऽ कऽ अहाँ काशी जाइ छथिन तहाँ जाउ रूप बदलि कऽ। फेर मनसा कहलक बाप रे बाप, ई तऽ आब फेर पतिके अपना जियाइए लेत। की केलखिन हँ जे घड़ियाल बनि कऽ एली, एकटा बड़का टाके घड़ियाल जे कहै छियै से घड़ियाल बनि कऽ एलैए, पनिडुब्बी एलै आ सीधे चाहलकै कि जे ओकरा बिहुलाके आ ओकरा पतिके सीधे घोँटि ली, कि पटसँ हनुमान जी की केलखिन हँ, मारलखिन हँ गदा आर घड़ियालके मारि देलखिन हँ। फेर आगाँ बढ़ि गेलखिन हँ, जाइत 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 गेलखिन हँ काशीमे मरिकण्डका घाटपर। काशीमे उतरलखिन हँ अपना पतिके लऽ कऽ, पतिके लऽ कऽ उतरलखिन हँ, देखै छथिन कहीँ किछु केओ नहि छै। कनि एक राति बीत गेलनि हुनका ओहीठाम। देखलखिन प्रात भेलै तऽ एलखिन हँ धोबिन अपना बेटाके गोदीमे लऽ कऽ एलखिन हँ। हुनका बहुत कपड़ा छनि। की केलखिन हँ, बेटाके मारि कऽ कठौत तरमे झाँपि देलखिन हँ, सब कपड़ा खींच कऽ फेर कंगुरिया आङ्गुर चीर कऽ बेटाके जिया कऽ गोदीमे लऽ कऽ जाइ छथिन। ई देखलखिन हँ बिहुला, कहलखिन बाप रे, ई तऽ हमर बड़का काज आयत। से ई तऽ जे छथिन सोमा माइ रहथिन, सोमा माइके जे व्रत करै छी से सोमा माइ रहथिन, ई तऽ हमरा बड्ड काज आयत। प्रात एलखिन, फेर बेटाके मारि कऽ कठौत तरमे धऽ देलखिन, कपड़ा खींच लेलखिन, फेर बेटाके जिया कऽ गोदीमे लेबऽ लगलखिन कि बिहुला पएर पकड़ि लेलखिन। कहलखिन कि के छी अपने? कहलखिन हम एना एना छी, सती बिहुला छी, हमरा पतिके डसि लेलक नाग, हमरा पतिके जिया दिअ, अहाँ अपना बच्चाके सब दिन मारै छी, सब दिन जियबै छी, हमरो पतिके जिया दिअ। कहलखिन कि अहाँके पतिके जियाबऽके हमरा हाथमे नहि अइ, चलू ब्रह्माजी लग। ब्रह्माजी लग गेलखिन, गेलखिन भोरे भोरे माता जे रहथिन सोमा माइ रहथिन, हुनका लऽ जाय लेल ब्रह्माजी लग गेलखिन। ब्रह्माजी कहलखिन कि हमरा बसके नहि अइ, से विष्णु भगवान लग चलू। विष्णु भगवान लग गेलखिन, विष्णुओ भगवान कहलखिन कि हमरा बसके नहि अइ अहाँके पतिके जियाबऽके, हम पालनहार छी, से संहार करऽवला तऽ महादेव छथिन, से हमरा बसके नहि अइ, हम नहि बचा सकै छी अहाँके पतिके। कहलखिन हँ कि जे नहि बचा सकै छी तऽ हम कतऽ जेबै? कहलखिन चलू महादेव लग। महादेव तपस्यामे लीन रहथिन, ओहिठमन सब देवता गेलखिन हँ, भजन कीर्तन गान होबऽ लगलै, महादेवके जगाबऽके लेल तपस्या होबऽ लगलै एकदमसँ। कहलखिन मनसा एना कहलखिन, कानमे हुनका जहन मनसा डसि लेलखिन हँ पूजाके लेल, मनसा डसि गेलखिन हँ पूजाके लेल, मनसा डसि लेलखिन हँ पूजाके लेल, कानमे आवाज आबऽ लगलनि हुनका महादेवके, एतेक नाचऽ लगलखिन महादेव जे पहाड़ सब खसऽ लगलनि, तीन नेत्र खुलि गेलनि, एकदम नाच करऽ लगलखिन, गन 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 नाच करऽ लगलखिन। कहलखिन की भऽ गेल, की भऽ गेल? महादेवके के शान्त करत, के शान्त करत, के सती बिहुलाके पतिके बचात, के सन्धा? ब्रह्माण्ड हिलऽ लगलै, धरती हिलऽ लगलै, पताल हिलऽ लगलै, के महादेवके शान्त करत? पूरा नेत्र खुलि गेलनि हुनका, एकदम महादेव जे छथिन से नाच करऽ लगलखिन हँ, गन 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 कऽ कऽ महादेव ताण्डव करऽ लगलखिन हँ। ब्रह्माण्ड हिलै छै, हिल रहल छै ब्रह्माण्ड। पार्वती माता बैसल छथिन से आबि रहल छथिन, ब्रह्माण्ड हिल रहल अइ, ब्रह्माण्ड हिल रहल अइ, की नाचि रहल अइ महादेवके एकदमसँ। सब देवता सब डरा रहल छथि, इन्द्र डरा रहल छथि, वरुण डरा रहल छथि, जतेक देवता छथि सब डराइए, के जायत हुनका आगाँमे, के नहि जायत? ब्रह्माण्ड हिलऽ लागत, महादेवके क्रोध एकदम उपजलित भऽ गेलैए, पएर हिल रहल छनि हुनकर। कहलखिन आब के जायत? बिहुला तऽ रहथिन सती, लाल साड़ी पहिरने, हुनकर बाल खूजल। कहलखिन कि अहीं जाउ। बिहुला हुनकर विनती करऽ लगलनि, कर्पूर गौरन करऽ लगलनि, महादेवके जतेक विनती छनि से सबटा करऽ लगलखिन। महादेव शान्त भेलखिन, तखन जाकऽ मनसाके बजेलखिन। कहलखिन अहाँ की करऽ पर लागल छी, केना एना हिनका पतिके डसि लेलियै, की केलियै अहाँ? कहलखिन हमरा पूजा नहि देलक चन्नू, ताहि लऽ कऽ एकरा सब बेटाके डसि लेलियै, लखनदरोके डसि लेलियै। कहलखिन ई सती छथिन, हिनका पतिके नहि बचेबनि तऽ के पूजा करतनि हिनका, के हमरा संसारमे पूजा करत? कहलखिन अहाँ हुनका पतिके लौटा दियौ। कहलखिन हम कोना लौटा दी, हमरा पूजा दिअ। कहलखिन बेटीके पूजा केओ नहि दऽ रहल छै, बेटीके पूजा बेटीके केओ नहि दै छै भाग, बेटीके भाग जे देतै तऽ दुनिआँ अनर्थ भऽ जेतै, बेटाके लेल ई भाग होइ छै। अहाँके एक दिन पूजा जरूर भेटत, जाहि दिन मैना पञ्चमी रहत, पञ्चमी मधुश्रावणी पञ्चमी रहत, साओन महिनामे जे अन्हरिया पक्षके जे पञ्चमी आयत ताहिके अहाँके पूजा हैत, एक दिन अहाँके पूजा हैत आ हुनकर सबके जे बेटीके जे रहै छै अंश से अहाँके भेटत, अहाँके मन्दिर बनत गाँव गाँवमे। हिनकर चन्नू बनिआँके कहै छियनि, सत्य केलखिन एक सत्य दोसर सत्य, जे अहाँके कहल नहि कर कुण्ड नर्कमे पड़े। कहलखिन हँ ठीक छै। हुनकर जतेक पति छलनि हँ सबके जिया देलखिन हँ, सबटा हुनकर दियादनी सब सब भऽ गेलखिन हँ, लाल लाल साड़ी पहिरने बाला लखन्दर जीव गेलखिन हँ आ बाला लखन्दर जीव गेलखिन हँ, महादेव गौरी सबके सङ्ग सङ्ग लऽ कऽ गेलखिन हँ ओहिठमन। चन्नू बनिआँके ओहिठमन देखै छै लोकसब, कहै छै बाप रे अहाँके सब बेटा आबि रहल अइ, सब बेटा आबि रहल अइ। कहलखिन हँ कि जे बेटा आबि रहल छी। हमर कहाँसँ बेटा एतनि? महादेव लऽ कऽ एलखिन हँ बेटाके आ हुनकासँ कहलखिन हँ जे एक दिन हिनका पूजा जरूर देबै। गाम गाममे विषहाराके मन्दिर बनि गेल, विषहाराके पूजा होइए गाम गाममे। कहलखिन अहाँ मधुश्रावणी करू, पञ्चमी करू। इहे मधुश्रावणी पञ्चमी अइ जे बिहुला केने अइ, जे आइ लोक मृत भुवनमे कऽ रहल अइ। सती बिहुला केने छथि, पूजा केने छथि, हुनका पूजा केने छथि। एहि वीडियोमे इएह छलए। अपने सबके ई वीडियो पसन्द पड़त तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब करऽ नहि।